अहाँके एनाही बुझाइए। हम लद्दाख जा रहल छियै कि अहाँके की बुझाइए जे हम सासुर जा रहल छियै जे जेना तेना उठि कऽ चलि दियै? अहाँ जे हमरा कहने रहियै जे अहाँ मुँहे भरे खसि पड़ब, अहाँके मुँह फूटि जायत तऽ हम काज देबऽ लए नहि आयब, तऽ ई ओ अखन जे अहाँ ओतऽ जाकऽ खसबै तहन तऽ हमहूँ काज देबऽ लए नहि आयब, तकर की? कथी अहाँ ई बात कऽ रहल छी? ओतऽ हम अहाँ जकाँ हिल्स पहिर कऽ रील्स बनबऽ जेबै? आँय, जे हम मुँहे भरे खसि जेबै, हमर मुँह फूटि जायत, अहाँ हमरा काज दै लए नहि आयब? हम ओतऽ पैर रोपि रोपि कऽ स्थिरसँ चलबै, मनुख जकाँ चलबै। आओर अहाँ बैगमे की सब लेलियै से हमरा चेक कराउ, देखाउ ठीकसँ। हमरा अहाँ पर कोनो भरोस नहि, किछुसँ किछु दऽ देब ओतऽ जाकऽ हम लऽ जेबै तऽ दियौ ने, सबटा राखि ने दियौ ओहिमे। तऽ हमरा देखा की रहल छियै एते आश्चर्य? जे सब सामान तऽ लगबे करतै।